विद्यालय स्तरमे नेपाली बाहेक अन्य मातृभाषा जेनाकि मैथिली, भोजपुरी, अवधी, तामाङ लगायतमे अध्यापन होबऽके बात बहुत दिनसँ उठि रहल अछि। एहि आवाज उठऽके अनुरूप नेपालक संविधान 2072मे मातृभाषामे अध्ययन अध्यापनके व्यवस्था समेत कयल गेल अछि। लेकिन आधारभूत समस्या सबके कारण जेनाकि पाठ्यपुस्तक नहि भेनाइ, पाठ्यक्रम नहि भेनाइ, शिक्षकके अभावके कारण ई सब चीज नहि भऽ रहल छै। एकर कार्यान्वयन नीक केना कऽ के हेतै तऽ मातृभाषामे शिक्षा देलासँ की की फायदा हेतै, एहि बेरक जनमंच इएह विषय पर। जनमंच में अमित ठाकुरक नमस्कार। नेपालक संविधान 2072 मौलिक हक अंतर्गत संविधान के धारा 31 में शिक्षा संबंधी व्यवस्था केने अछि, जाहि अनुरूप धारा 31 के उपधारा 5 में नेपाल में बसोबास करऽवला प्रत्येक नेपाली नागरिक के अपन मातृभाषा में शिक्षा पेबाक अधिकार रहल छै आ ओहि के लेल विद्यालय खोलऽ तथा संचालन करऽ के हक देल गेल छै। एहि अनुरूप नेपाल में रहऽवला विभिन्न मातृभाषा सब जेनाकि मैथिली, भोजपुरी, अवधी लगायत में पठन पाठन करऽ में कैला ढिलाई चाहे सुस्ती भऽ रहल छै। सरकार लेने नीति तथा कार्यान्वयन में की की समस्या सब देखा पड़ि रहल छै, एहि बेर जनमंच में हमसब इएह विषय में बहस करऽ जा रहल छी। बहस के लेल हमरा सबके साथ में छथि प्रदेश नंबर 2 के शिक्षा विकास निर्देशनालय के निर्देशक रमाकांत शर्मा जी, तहिना उप प्राध्यापक डॉक्टर सविता झा जी हमरा सबके साथ में छथि, मातृभाषा अभियानी मनोज झा मुक्ति जी। बहस के शुरुआत हम रमाकांत जी साहब, सरकार मातृभाषा में शिक्षा प्रदान करक सरकार के नीति की रहल छै? मातृभाषामा नेपाल सरकारले मातृभाषामा शिक्षा दिनुपर्छ भनेर संविधानको कार्यान्वयन गर्नको लागि अहिलेसम्म 24वटा भाषामा जस्तै मैथिली भाषा अनि यता अवधी भाषा लगायतका थारू, दनुवार लगायतका भाषामा 24वटा भाषामा पाठ्यपुस्तक पनि प्रकाशन गरिसकेको छ र त्यसपछि जो समुदायले स्थानीय तहले स्थानीय तहमा अथवा भनौँ न आफ्नो मातृभाषामा शिक्षण गर्न चाहन्छ भनेदेखि त्यस्तो विद्यालयलाई र स्थानीय तहलाई समेत सहयोग गर्ने नीति लिएको छ। सविताजी, शिक्षा मातृभाषा में प्रदान करब कैला आवश्यक रहल? मातृभाषा हमरा सबके बच्चेसँ माँके मुँहसँ हमसब सुनै छी आओर ओ भाषा हमरा सबके कतहु बजैमे कहैमे सहज होइए आओर ओ कर्णप्रिय होइए। ताहि दुआरे मातृभाषामे जे हम ककरो कोनो बात कहबै, कोनो बच्चाके सिखेबै तऽ ओ बहुत जल्दी अनुग्रहित होइ छै, जे बहुत जल्दी ओहि भाषाके ओ सीखै छै आओर ओकर ओ आओर ओकरापर ओकरा जेना हमसब किया हमरा सबके मधेसी सबके हर जगह नेपालीमे ओकरा कम नम्बर आबै छै एखन तकके रिकॉर्डमे छै, किया तऽ ओकर मातृभाषा नेपाली नहि रहै छै, ओकर राज्यभाषा नेपाली रहै छै, राष्ट्रभाषा नेपाली रहै छै। तऽ ताहि दुआरे से आ मातृ आ मैथिलीमे अगर ओ चीजके हेतै तऽ ओहिमे बेसी नम्बर एतै। हरेक लोक सेवामे सब मातृभाषा अगर के कारण लोक पछुआ जाइ छै, ताहि दुआरे मातृभाषामे शिक्षा बच्चे तहसँ देनाइ बहुत नीक बात भेलै आओर ओहि ओ हमर देशके विकासके लेल जरूरी छै। मनोज जी, अहाँ तऽ मातृभाषाके अभियानी समेत रहल छियै, एहिके लेल जे विभिन्न पहल सब होबऽके चाही, चाहे मातृभाषामे शिक्षाके अभियान जे छै ई कतेक हद तक सफल भेल अपने पेने छी? एकरा 2-3 टा डायमेंशनमे देखऽ पड़तै। एकटा तऽ पहिने आम लोकमे जे बुझाइ छै मातृभाषा प्रति से सकारात्मक बुझाइ ओ बुझिते नहि छै। ओकरा कहीँसँ चाहे राज्य दिससँ या सामाजिक अभियानी सबके दिससँ ओहि रूपसँ ओकरा समझायल नहि जा रहल छै। दोसर, राज्यके जे नीति छै ओ कागजमे मात्र सीमित छै, माने कहीं राज्य कोनो अपन पहले नहि केलकै। कहलकै किताब छापऽके, मानि लियौ किछु आदमी गेलै कहलकै जे नहि अहाँके मातृभाषामे किताब छापऽ पड़तै, तऽ ओसब अधिकांश जे एखन तक देखल गेलै मानसिकता, बहुत लोक बातचीत करैत रहै छथि कि ओ एहि लेल मात्रे किताब लिखलखिन कि किछु आदमी कहलखिन सोचलखिन कि अच्छा किताब लिखा जेतै तऽ किछु आदमीके काज भेट जेतै आ किछु एम्हरो ओम्हरो भऽ जेतै। ओ किताब बनले बनले अहिना सड़ि गेलै, ओ किताब डिलीवरी नहि होबऽ सकलै कोनो इसकुल तक। किछु इसकुल अहाँके धनुषेके बात करी तऽ किछु धनुषामे किछु इसकुल पहिने लगेने रहै, मुदा समयपर किताब नहि भेटलाके कारणसँ बाध्य भऽ गेलै ओ हटा देलकै ओकरा, आ बिना किताबके तऽ पढ़ाइ नहि होतै। दोसर, एक तऽ ई भऽ गेल कि जागरूकता नहि, राज्यके खाली एकटा पन्नामे मात्रे लिख देलकै, संविधानमे लिख देलकै, नियम बना देलकै कि मातृभाषामे अपन शिक्षा लोक पाबऽ सकैए, ओहि प्रति एकोटा कोनो काज अखन तक माने किताब छापऽके बाहेक कोनो काज नहि भेल छै। ओतेक सफलता नहि एकदम। प्राप्त भेल। ठीक, हम सहभागी तरफ आबऽ चाहै छी। सहभागीमे हम किछु विद्यार्थी सबके सेहो देखै छी, तऽ सबसँ पहिले हम विद्यार्थी सबसँ अनुभव लेबऽ चाहब जे जखन पढ़ाइ होइ छै तऽ यदि मातृभाषामे पढ़ाइ हेतै तऽ हुनका सबके खासमे की की फायदा बुझेतै, विद्यार्थी सबके हम जवाब लेबऽ चाहै छियै। हमर नाम सूर्य है न, यानी कि हम इहे स्कूल से यानी कि SLC देले छी, ठीक है। अगर हमर अहाँके यानी कि मातृभाषामे अगर पढ़ाइ होतै तऽ हमसब यानी कि बच्चे से यानी कि ओहिके बारेमे जानि गेल छियै। अगर जे चीजके बारेमे यानी कि हमसब यानी कि बचपनेसँ जानै छी ओहिके बारेमे यानी कि सीखैमे बहुत यानी कि सजिलो होतै न, ताहि लऽ के। रमाकान्त जी तरफ हम फेरसँ आबऽ चाहै छी। रमाकान्त जी, मातृभाषाके शिक्षा ओहिमे पढ़ाबऽके तौर तरीका मनोज जी सेहो कहलथि हँ जे एखन तक कार्यान्वयन पक्ष फितलो देखल जा रहल छै। कार्यान्वयनमे चाहे ई नीति जखन कार्यान्वयन करऽ पड़ै छै कतऽ समस्या आबि रहल? सबैभन्दा महत्त्वपूर्ण कुरा के रहेछ भनेदेखि यो बच्चाको सिकाइ महत्त्वपूर्ण कुरा हो। सानो कक्षामा यदि मातृभाषामा सिक्न पायो भनेदेखि उसले अब सिक्नुप्रति उत्प्रेरित हुन्छ, विद्यालयप्रति खुसी हुन्छ अनि बिस्तारै बिस्तारै जसरी पहिला जन्मदा बित्तिकै बच्चाले आमाको दुध पिउँछ, 6-7 महिनापछि लिटो पिउँछ, लिन थाल्छ, बिस्तारै अन्य खानेकुराहरू खान थाल्छ। त्यस्तै मातृभाषा भनेको विद्यालयमा उसले सिक्नलाई खुसी हुन्छ। जुन भाषा आमाले बोलेको सुनेको छ त्यो भाषा स्कुलमा पनि पायो भनेदेखि यो स्कुल मेरो र विद्यालय मेरो रहेछ, मैले यहाँ सिक्न सक्छु अथवा मलाई माया हुन्छ भन्ने ठान्छ। यदि त्यो आफ्नो विद्यालय घरमा बोल्ने भाषा, आमाले बोल्ने भाषा नभएर स्कुलमा आउँदा बित्तिकै अर्को सानो क्लासमा बाल विकासमा आएको छ, कक्षा 1 मा आएको छ, आउन साथ उसले अर्को भाषा सिक्नु पर्यो भने दोस्रो भाषा उसलाई एकदम पत्थर चबाए जस्तै, ढुङ्गा चबाए जस्तै हुनसक्छ, हुन्छ। त्यसैले गर्दा यो मातृभाषामा शिक्षा दिनु एकदम अत्यन्त आवश्यक छ। अनि अर्को कुरा के भनेदेखि एउटा मातृभाषा नै पढाउने, भाषाको विशेषता के छ, भाषा कसरी सिक्ने, भाषा नै पढाउने कुरा एउटा हो भनेदेखि अर्को तरिका के भनेदेखि मातृभाषालाई माध्यम भाषाको रूपमा बनाउने, माध्यम भाषाको रूपमा प्रयोग गर्ने। अनि त्यसपछि जस्तै सामाजिक सिकाउनु छ भने त्यो मातृभाषा पढाउने होइन, समाजका कुराहरू सिकाउने हो, सामाजिक सिपहरू सिकाउने हो, तर मातृभाषाको माध्यमबाट। ठीक छै, लेकिन कार्यान्वयन नै भऽ रहल छै। अनि त्यो कुरा हो, हुनुपर्ने त्यो हो। तर अहिले कार्यान्वयनमा समस्या आएको मैले अरू स्थानीय तहमा अरू विद्यालयमा पनि देखेको छु। पश्चिमको त्यो बारबर्दियामा पनि तपाईँको थारू भाषामा विद्यालय चलाउन थालियो। स्थानीय तहले थारू भाषाको संरक्षण गर्नको लागि 5-6वटा स्कुलमा मातृ के अरे थारू भाषामा कक्षा चलाउन थाल्यो। तर के भइदियो, त्यहाँ समुदायले, अभिभावकले बच्चा नै पठाउनु भएन, जसले गर्दा जो त्यहाँको नेतृत्व नै अप्ठ्यारोमा पर्यो। हामीले एकातिर सोचाइ के भयो भनेदेखि अभिभावकको सोचाइ पनि अनि त्यसपछि समुदायको सोचाइ पनि यो अङ्ग्रेजी माध्यमबाट पढाउनुपर्छ, इङ्ग्लिस अत्यन्त आवश्यक छ, अथवा भनौँ न अन्य यो राष्ट्रिय रूपमा महत्त्व पाएको भाषा सिक्नुपर्छ, त्यसैमा पढाउनुपर्छ। हमरा सबके साथमे महोत्तरी जिलाक जलेश्वर वार्ड नंबर 7 के वार्ड अध्यक्ष राम सबीला यादव जी सर, वो अपन वार्ड में मातृभाषा में शिक्षा प्रदान करऽ के काज केले छलै, तऽ हुनका संगे बुझऽ चाहै छी कि केना अवस्था रहल छै। वास्तवमे अपने कहल गेलै मैथिली शिक्षामे स्थानीय स्तर से पढ़ाइ होतै तेकर फायदा की अछि। वास्तवमे बहुत हम जाहि समुदायसँ बिलोंग करि रहल छी ओहि समुदायमे अभी तक ले नेपाली भाषामे पढ़ाइ होइत रहलैए। हमरे बच्चा छै 6 साल के, ओ बच्चाके मास्टर साहेब क्लासमे कहैत रहलखिन टी माने चिया। अब चिया की छै से तऽ हमरा बच्चाके कहियो सुनही न छै, अनौठो बात लगलै। एक दिन हमरे से पूछि देलकै पापा चिया किनका कहै छै, हम कहली बाबू चाय सवेरे सवेरे पी छी तैके। शायद हमरा लगैए मैथिली शिक्षाके फायदा इहे सब अछि, जे अपन समुदायमे बोलचालके जे भाषा छै ओहिमे हम बच्चाके कोनो भी चीज समझबै छियै तऽ स्वाभाविक बात छै जे चीज अभी 50% बुझि रहल छै ओ 85+ हो सकै छै, से हमर धारणा अछि। वार्डमे अपने जे कदम सब उठेलियै एहि चीजके लेल की की केने छी अपने? अपन वार्डमे हम आर्थिक वर्ष 2074-75 के पहिनकक जलेश्वरनाथ नगरपालिकाके पहिलकक नगर सभासँ हम वार्डे लेवलके एगो योजना बनाके नगर सभासँ ओकरा सम्बोधन करबाके अपन वार्ड लेवलपर 4 गो विद्यालय छै हमरा वार्डमे, 4 गो गाँव छै, ओ चारू सरकारी विद्यालयमे मैथिली शिक्षा कार्यक्रम लागू केलिए। ओहो वार्डके बजट, जे बजट देने छै नेपाल सरकार, अभी प्रदेश सरकार न कहल जा सकी, नेपाल सरकार, उ सरकारके जे हमरा बाटो कल कुलेसो नदी नाला सब बनबैके लेल देने छै, ओहीमे से कुछ परसेंट हम निकालिके कहली नहि, जब एते बड़का आन्दोलन भेलै मधेशमे, पूरा राष्ट्रव्यापी शिक्षा नीति अनलियै अहाँ मैथिली भाषामे पढ़ाबऽके, विद्यार्थीके आकर्षण कते बढ़लैए? जी बहुत बहुत ज्यादे, जाके अपने सब अनुगमन भी करि सकै छी। जे अवस्था विगत 1 सालमे हमरा विद्यालयके रहै, ई मैथिली शिक्षाके तहत ओहि ठाँवपर आब अभियानीय कहल जाय, अभी जब हम जिनका थाइ न करि सकै छी हुनका हम कर्मचारी नहि कहि सकै छी, अभियानीके नियुक्त कयने छियै। ओ अभियानी हमर विद्यार्थीके पढ़ेबे करै छथिन, लेकिन विद्यार्थीके विद्यालयके प्रत्येक क्रियाकलाप पर भी मध्य नजर राखि रहल छथिन कि जे मिथिलाके संस्कृति छै ओ सब कथु विद्यालयमे वास्तवमे पालना हो रहल है कि न, से जलेश्वरनाथ नगरपालिकाके वार्ड नंबर 7 के 4 गो स्कूलमे ई चीज अभी एकदम संलग्न छै। ठीक, हम अहाँ तरफ फेर अयबे करब। मनोज जी तरफ हम एखन आबऽ चाहै छी। मनोज जी, स्थानीय तहके अधिकार तऽ देल गेल छै अपन शिक्षा नीति अपन समुदायके हिसाबसँ बनाबऽके लेल, एहन कार्यान्वयन हरेक जगह पर जेना होबऽके चाही छलै कैला नहि भऽ रहल छै? की कमी कमजोरी देखै छियै? एकटा तब एहि प्रति एहिके पाछा लागूवला नहि छै। सरकार नियम बनेलकै, लोक जे छै बातचीत करै छै, नहि हो मातृभाषामे पढ़ाइ होबऽके चाही, लेकिन मने सम्बन्धित जगह पर जाकऽ बाजि देबऽवला जे अपनाके कहू ने सचेत लोक जे कहै छै जे मातृभाषामे पढ़ाइ होबऽके चाही तऽ बच्चा बुझतै, हुनकर सबके कोनो पहल नहि। एकटा दोसर जेना हम राम छबिला जीके, राम छबिला यादव जीके बहुत बहुत हम धन्यवाद हम देबऽ चाहबनि कि ओही क्रममे माने स्थानीय लेवलमे हमसब विभिन्न वार्ड अध्यक्ष, विभिन्न मेयरसँ बातचीत करैके क्रममे हिनकोसँ बातचीत बहुत पहिनेसँ होइ, कहला तऽ सबके कहली, मुदा एकेटा रामे छबिला यादव किया अपना स्कूल सबमे लगेलखिन, ई एकटा कहीं ने कहीं अप्रोचोके कमी छै। आ सरकारी दिससँ जेना हुनके देखियौ 2टा अभियानी टीचर रखने छथिन, माने 2टा अभियानी टीचर रखने छथिन, माने अखनो ओ कहलखिन कि ओ कर्मचारी हम नहि कह सकै छियै, ओ आदमी किया पढ़ेतै जहन राज्य माने देश ई ओहिमे चलि आयल छै कि पहिचान एहि देशके एगो बड़का अवयव छै, आ पहिचानके सबसँ बड़का अवयव छै ओकर मातृभाषा। मातृभाषाके लेल माने सरकारके बजट अबै छै, मुदा माने ओकरा एकटा टीचर तक अहाँ नहि राखि सकै छियै। कहलै तऽ राम छबिला जी कि अपना विकास बजटमे सँ ओ कटौती कऽ कऽ चला रहल छथिन। एहिपर राज्यके एकदम देनन्देर गम्भीर होबऽ पड़तै जँ राज्य चाहै छै वास्तविक रूपमे कि मातृभाषामे पढ़ाइ होय। तहन अभिभावक सबके जिज्ञासा लेबऽ चाहब जे अभिभावक सब यदि बाजऽ चाहै छथि जे हुनकर मातृभाषामे शिक्षा भेलासँ की की हेतै, चाहे जे प्रश्न छै अभिभावक सबके प्रश्न आबऽ पड़लै, हाथ उठा कऽ कृपया राखि सकै छी। हमर नाम भेल अशोक कुमार चौधरी थारू, घर भेल सप्तरी। अखन एहिठाम मातृभाषामे पढ़ाइ भेलासँ विद्यार्थीके की फायदा आओर केहन विचार, हमहूँ एकटा अभिभावक छी। तऽ मातृभाषा हमरा सबके मातृभाषा थारू छी, एहि मिथिलाके मैथिली छी। हमहूँ एहि 2 नम्बर प्रदेश अन्तर्गतके सप्तरीके वासी छी। तऽ अपन भाषामे शुरूसँ बच्चाके पढ़ेलासँ ओ सब की हेतै, घरके भाषा स्कूलके भाषा घुल मिल हेतै, ओहिसँ विद्यार्थीके विकास बढ़िआँसँ हेतै। लेकिन एहिठामके कार्यान्वयन पक्ष जब केन्द्रीय सरकार हेबै, केन्द्रीय सरकार अपन मातृभाषा खस आर्य जकरा हमसब नेपाली भाषा कहै छियै, ओहि भाषाके विकासके वास्ते नेपाली टीचर दरबन्दी दै छै। लेकिन हमरा सबके मैथिली भाषा, थारू भाषा या मुस्लिमके भाषाके लेल दरबन्दी नहि दै छै। एहिठाम स्थानीय सरकार सब भी छै, वार्डाध्यक्ष जी सब छै। एहिठाम स्थानीय तहके भी अधिकार देने छै। स्थानीय तह एकटा स्वायत्त संस्था छियै, जेना केन्द्र सरकार होइ छै, प्रदेश सरकार होइ छै, तेना स्थानीय तह एकटा स्वायत्त संस्था छियै। अगर खस आर्य बाहुन क्षेत्री सब नेपाली टीचर दरबन्दी राखि सकै छै, हम मैथिली भाषाके टीचर किया नहि दरबन्दी करि सकै छियै? नगर परिषद से निर्णय करके, गाँव परिषद से निर्णय करके। धन्यवाद। अपन प्रश्न रमाकांत जी तरफ आबऽ चाहै छी। रमाकांत जी, प्रदेश सरकार की कऽ रहल छै आखिर एहि सब विषयमे? शिक्षकके कमी छै कि एखन कार्यान्वयनमे समस्या भऽ रहल छै, की भऽ रहल छै? प्रदेश सरकारले पनि मातृभाषालाई शिक्षा दिने, अनि त्यसपछि यहाँ यो प्रदेशमा भएका जस्तै मैथिली भाषा, अनि त्यसपछि भोजपुरी भाषा, मगही भाषा, अनि बज्जिका भाषा, अनि ठेटी भाषा जस्ता हाम्रा यो समुदायमा प्रदेशमा प्रचलित भाषाहरू छन् ती, अनि थारू भाषा, यी भाषाहरूलाई संरक्षण गर्ने, त्यसमा ती भाषाहरूमा पनि शिक्षण गर्ने, बच्चाहरूले ती भाषाहरूमा मातृभाषामा सिक्न पाउने अवसर हुनुपर्छ भनेर प्रदेश सरकारले चाहना छ, सोचाइ बनाएको छ। तर ठेट रूपमा अब त्यसको योजना बनाइसकेको अवस्था छैन। प्रदेश सरकार गठन भएको पनि 1 वर्ष 1.5 वर्ष हुन थाल्यो, त्योतर्फ अगाडि बढिराखेको छ तर बनिसकेको छैन, कार्यान्वयनमा आइसकेको अवस्था अहिलेसम्म छैन। कैला नै भऽ रहल छै? यो अब यो सरकारको निर्णयको कुरा हो, प्रक्रियामा छ, अब छिटै हुन्छ भन्ने हामीले राख्नु पर्यो, तर अहिलेसम्म भएको अवस्था छैन। सविताजी, एहन टीचर सबके चाहे शिक्षक सबके कमी अहाँ महसूस कऽ रहल छी कि जे कार्यान्वयन पक्ष जे होइ छै, जे सरकार चाहे स्थानीय जनप्रतिनिधि सब, हिनकर सबके नियतमे कमी कमजोरी छै? नहि, शिक्षा मैथिली शिक्षक सब छथि, बहुत बेरोजगार छथि, लेकिन हुनका अवसर नहि भेट रहल छनि काज करैके। हँ, दरबन्दी नहि भऽ रहल छै, टीचरके तऽ अभाव नहि छै, बहुत मैथिलीसँ पढ़ल लिखल लोक छथि। आब कतहु हुनका जगह नहि भेट रहल छनि, ताहि दुआरे तऽ बहुत गोटा मैथिलीके पढ़ै लए नहि चाहै छथिन। ताहि दुआरे हम तऽ एकदम कहब जे निम्न स्तरीय से मैथिलीके अहाँ पढ़ाइ शुरू करियौ, जाहिसँ मैथिली जे पढ़ने लिखने छथिन तिनका सेहो विकास हेतनि, शिक्षाके सेहो विकास हेतै, आओर हमर जे क्षेत्र अछि, हमर जे विद्यार्थी सब छथि, ओहो अपन मातृभाषामे सिखतथि, पढ़तथि, ओहिसँ बात बेसी बुझतथि। हम केरल ओतऽ बेंगलोर दिस गेल रहौँ, ओतऽ हम देखलियै जे अपना भाषामे ओतऽ शिक्षा, हमसब जे गेलियै तऽ हिन्दी तक ओतुका लोक नहि बुझै, अपन जे भाषा छै ओ भाषा बजै। आ ओकर बढ़िआँ हम देखलियै हर चीज, मन्दिर गेलियै, कोनो मन्दिर गेलियै, हमसब नहि बाजि सकै छलियै ओकर कन्नड़ भाषा, लेकिन हाव भावसँ हम बुझै छलियै। तऽ ओहने हमरा सबके किया नहि मैथिली भाषा हमर 2 नम्बर क्षेत्रमे, जिनकर जखन भोजपुरी छनि, किनको थारू छनि, मगही छनि, अवधी छनि, जे भाषा छनि ओहि भाषामे अपना क्षेत्रके ओहि हिसाबसँ ओ विकसित कऽ के देखाउत आ करो। ओहिमे हमहूँ टीचर छी, हमहूँ ओकरा विकासमे लागब, तऽ ई बहुत नीक बात हेतै हमरा देशके। हमरा सबके सहभागीमे प्रधानाध्यापक सेहो छथि, हुनका सङ्गे बुझऽ चाहै छी जे की छै आखिरमे विद्यार्थीके चाहना की रहै छै, लगायत शिक्षकके दरबन्दीमे कतऽ समस्या छै, चाहे की छै अवस्था। हम भोला यादव एन माविके प्र छी। हम की देखै छियै जे मैथिली भाषा प्रति ओते जागरूकता हमरा सबके अखनो नहि भेल है। हमसब एहि कार्यक्रममे बैठल छी आ हमहूँ एगो प्र छी। हमरा विद्यालयमे मैथिली पढ़ाइ नहि होइ छै, कोइ खोजियो नहि रहल छै, न हम खोजै छी, न हमर विद्यार्थी खोजै छै, न हमर अभिभावक खोजै छै, न हमर जनप्रतिनिधि खोजै छै, कोइ नहि खोजि रहल है कहीँसँ। तऽ हम की देखै छी, रुचि अभी तक छैहे नहि। दरबन्दीके जहाँ तक सवाल कहलियै तऽ सरकार एहि मामलामे बेईमान है, आइ से नहि, विगत से ही। आब अहाँ मैथिली दरबन्दीके बात करै छी, 8 गो विषय सी परीक्षामे लै छी, एहन एगो दरबन्दी है माविके। तऽ अंग्रेजी, गणित, नेपाली, विज्ञान तऽ पढ़ाइ होइके अवस्थे नहि छै। सरकार मैथिली पर शायद की वर्क करते से अपने सबसे छुपल बात न है। तऽ वस्तु स्थिति दरबन्दी के संबंध में ई है। मनोज जी, जागरूकता के बात सेहो उठि रहल छै, जागरूकता के कथी कमी छै, चाहे वो अभिभावक होय चाहे विद्यार्थी में होय छै, अपना मातृभाषा में शिक्षा ली चाहे चाँखि जे होइ छै ने एगो, ओहिके की अवस्था बनै छै अहाँ? एकदम हम शुरूमे कहने छलहुँ कि एतऽ कम्युनिकेशन गैपसँ बेसी वएह अपना अपना हमसब खाली अपना घरमे बात कऽ लै छियै, हमसब चाह दोकानमे बात कऽ लै छियै, 2 आदमी भेटलै, ओ मातृसेवामे तऽ आब संघीयता चलि एलै, मातृसेवामे तऽ करऽके चाही, लेकिन करतै के? एतऽ हम कनि एहिसँ पहिने कहने छलहुँ कि देशमे बहुत बड़का लड़ाइमे छै देश, अधिकारके लड़ाइमे, अधिकारमे ओहूमे खास कऽ कऽ मधेशमे बात करी जतऽ हमसब छी तऽ पहिचानके लड़ाइमे अयलैए संघीयता। फेर पहिचानेके एकटा व्यवस्थित करऽके लेल देशमे संघीयता अयलैए। ओहि पहिचानमे सबसँ बड़का अवयव छै मातृभाषा, ओकर संस्कृति। ओहि प्रति एहि संघीय नेपालके पहिलका सरकार, चाहे ओ स्थानीय रूपके सरकार हो, स्थानीय स्तरके सरकार हो या प्रदेशके सरकार हो या सङ्घके सरकार हो, सबके सब साफ विमुख है एहिसँ। ओना भोला सर कहलखिन हँ कि नहि एतऽ कोनो गार्जियन तक आबि रहल छै, नहि विद्यार्थी, विद्यार्थी तऽ कथी कहतै, आ नहि ओसब लगेने छथिन, किया तऽ नहि ऊपरसँ सरकारो दिससँ एको बेर खोजी हुनका भेल होतै कि सर अपनेके ओतऽ मातृभाषामे पढ़ाइ होइए कि नहि होइए। हँ, बिचौलिया जे गार्जियन सब छै, एहिमे हम बेसी कहब ओ नेताजी सब, ओ सामाजिक अपना आपके अभियंता कहऽवला लोक सब जे पहिचानके लड़ाइके लेल माने पहिचानके लेल आन्दोलन करै छथि, हुनका सबके कमसँ कम या तऽ पहिचानके मुद्दा हुनका सबके छोड़ि देबऽ पड़तै आ नहि तऽ एहि स्तरमे लागऽ पड़तै। महिला सहभागीसँ हम प्रश्न लेबऽ चाहब। महिला सहभागीके एखन तक प्रश्न नहि आयल छै, तऽ महिला सहभागी सबके तरफसँ प्रश्न आबऽके चाही। हमर नाम भेल अर्चना झा, हम मैथिलीसँ डिग्री लेने छी। लेकिन एहिठाम की देखल जाइ छै, अपने सब सब बात एबे केलैए, एहिठाम हमरा सबके कतहु ने कतहु हमसब खुद एकर दोषी छियै जे मैथिली तऽ कहै छियै सरकारके आनऽके लेल, ओना पाठ्यक्रममे सेहो नहि छै आयल, सिर्फ बाते टा भऽ रहल छै एकर। अगर पाठ्यक्रम हम बच्चाके मैथिलीमे पढ़ेबो करबै तऽ परीक्षा टाइममे बच्चा जे छै से ओकरा नेपालीमे नहि लिखऽ सकतै, किएक तऽ हमसब तऽ मूल्याङ्कन सेहो करै छियै एकटा टीचर भऽ कऽ, तऽ मूल्याङ्कन समयमे बच्चा सबके नेपालीमे सब बात कॉन्सेप्ट अबै छै, पढ़बै छियै तऽ बुझबो करै छै, लेकिन कतहु कतहु लिखऽ कालमे बच्चा धुकचुका जाइ छै, किएक तऽ ओकरा पढ़े नहि तऽ रहै छियै मैथिलीमे आओर लिखऽ टाइममे ओकरा प्रश्न पत्र अबै छै नेपालीमे। ताहि दुआरे पाठ्यक्रम अगर आबि जाय, अनिवार्य विषयके रूपमे पढ़ाइ होइ तऽ बच्चा सबके ओतेक गाढ़ो नहि हेतै। आ दोसर हमर कॉन्सेप्टो की होइए जे हमर बच्चा अंग्रेजी सब पढ़ैए तऽ नीक होइ दोसर भाषा, आओर हमसब घरोमे बच्चाके नेपाली सिखबऽ चाहै छियै, अंग्रेजी सिखबऽ चाहै छियै, मैथिली दिस हमसब खुद दोषी छी, ध्यान नहि दऽ रहल छी। आब ओतै एगो पुरुष सहभागीके हम प्रश्न लेबऽ चाहबै। नमस्कार, हमर नाम भेल प्रमोद नारायण झा, हम रिटायर्ड इंजीनियर छी, ओना आइ काल्हि सामाजिक काजमे सेहो लागल छी। हम एकटा सुझाव देबऽ चाहै छी, बहुत गप सुनलहुँ, प्रदेशसँ सेहो आयल छथिन तऽ हम हुनका कहऽ चाहबनि जे ई आब तऽ पहिने केन्द्रसँ शासित देश छलैए तऽ केन्द्र जे नियम बनबै छलै ताहिसँ चलै छलैए। जखन हमरा सबके 2 नम्बर प्रदेश अपन भऽ गेल छै तऽ एहिठामके भाषा सम्बन्धी जे बात उठि रहल छै, खास कऽ शिक्षामे मातृभाषामे संविधानमे लिखल छै, लेकिन ओ कार्यान्वयन करऽके जिम्मेवारी सबसँ ज्यादे प्रदेश सरकारके छै। आ दोसर ई कहब जे प्रदेश सरकार एहिमे अपने कहलहुँ लागल छै, लगलासँ नहि होइ छै, किछु एहन नियम बनाउ जाहिसँ लोकके आकर्षण हेतै। बहुत आदमी एहिठाम कहलखिन हेँ जे अंग्रेजी पढ़बऽ चाहै छै तऽ बोर्डिंग स्कूलमे जाइ छै, जकर धियापुता तकरा लेल तऽ अंग्रेजीमे जाइ छै, लेकिन बहुत एहन साधारण आदमी छै जे सरकारी स्कूलमे सेहो पढ़ै छै, ओहिमे तऽ कमसँ कम व्यवस्था भऽ जेतै ओकर पढ़ावके पढ़ाबऽके। तऽ हम एकटा विद्यालय व्यवस्थापन समितिके सेहो सञ्चालकमे छी, ओहिके अनुभवसँ हम कहै छी जे की भेलै तऽ हमसब जाहिमे छी, जेनाकि राष्ट्रीय प्राथमिक विद्यालय बाल मन्दिर जनकपुर, ओहिमे हमरा सबके 7 गोटा शिक्षक छथि, ताहिमे 6 गोटा छथि महिला, ओहो महिला 6 गो नेपाली कहू पहाड़ी कहू जे कहू से मधेसीके एकटा छथि। ताहि लऽ कऽ समस्या की भेलै, हम कहलियै नहि मैथिलीमे शुरू करू, कहलनि हमरा सबके पढ़ाओले नहि हैत। हम बड़ा मुश्किल बात छै, अहाँ बजै छी मैथिली पढ़ाओल किया नहि हैत, तऽ नहि कोर्स नहि छै मैथिलीके, कि हम कहलियनि किताब छपल छै। तऽ समस्या ई छै जाबत किछु प्रेशर नहि पड़ै छै आ ओहिमे लोकके किछु लोभ नहि देखेतै सब जे हँ एहिमे गेलासँ ई सुविधा छै, तखन किएक पढ़तै लोक। आ स्थिति एहन भेल जाइ छै जे हमर बेटा सब तऽ खैर जे किछु भेल से भेल, पोता सब जे अइ नाती सब जे अइ से कहली बौआ सूप लाबऽ, तऽ कहै छै कथी कहली सूप नहि चिन्ह बुझै छै। तऽ ताहि दुआरे हमर एहि जोर जे प्रदेश सरकारके एहिमे ज्यादासँ ज्यादा ध्यान देबऽ पड़तै जे नहि बोर्डिंग स्कूलमे जेतै लोक, सरकारी स्कूलमे मैथिली पढ़ेलासँ आ मैथिली जे पढ़ै छै तकरा सेहो नीक जगह भेटतै। ताहि दुआरे सरकारसँ हमर आग्रह जे मैथिलीपर ध्यान देब। साल भरिमे की की केलकै मातृभाषामे शिक्षा एहि दिशामे तरफ? मैले अघि नै भनिसकेँ, हाम्रो यो सोचाइ अब यो प्रदेश सरकार गठन भएको धेरै नभएको कारणले धेरै कामहरू प्राथमिकता भौतिक निर्माणदेखि लिएर अन्य पक्षमा पनि काम गर्नुपर्ने र यो मातृभाषामा शिक्षा दिने भन्ने यो सबै सोचाइ नेता हाम्रो नेतृत्वको छ, मन्त्रीज्यूहरूको, त्यसपछि चाहना छ। तर चाहनालाई प्रति अब एउटा व्यवहारमा ल्याउनको लागि, कार्यान्वयन गर्नको लागि त्यसलाई अब ठोस रूपमा त्यसको परिणाम आइसकेको छैन, त्यसको प्रयासरत छ। अर्को कुरा यहाँ भर्खर हेड सरहरूले अथवा टिचर शिक्षकहरूले पनि भन्नुभएको थियो दरबन्दीको समस्या। मेरो विचारमा दरबन्दीको समस्या पनि ठुलो होइन। यही स्कुलमा कक्षा 5 सम्म पढाउने 13 जना शिक्षक हुनुहुन्छ। 13 जनालाई त्यो पर्याप्त विद्यार्थी सङ्ख्या छैनन्। विद्यार्थी सङ्ख्याको तुलनामा शिक्षक सङ्ख्या धेरै हो। हाम्रो प्रावि तहमा अधिकांश विद्यालयमा शिक्षक सङ्ख्या धेरै छ, दरबन्दीभन्दा धेरै छ। तर ती भएका शिक्षकहरूलाई मातृभाषामा त्यहाँ मातृभाषा बोल्ने शिक्षकहरू पनि हुनुहुन्छ। स्थानीय तहको सहयोगमा अथवा विद्यालयको प्रयासमा अनि त्यसपछि पनि मातृभाषामा पढाउन सक्ने सम्भावना छ, सम्भावना छ। त्यो हुँदाहुँदै पनि पाठ्यक्रम बनिसकेको छ, पाठ्यपुस्तक बनेको छ र त्यसलाई अनि यदि पाठ्य केन्द्रले बनाइदिएको, सङ्घले बनाइदिएको मातृभाषा जेना छै ने, मैथिली भेलै, अवधी भेलै, भोजपुरी भेलै, एहिमे पाठ्यक्रम निर्माण भेलै, किताब सब छपाई के काज चाहे एहि विषय पर परामर्श भऽ रहल छै। हुन त हाम्रो यो धेरै मातृभाषाहरू पनि धेरै, अब अहिले हामीले रेकर्डेड हेर्ने हो भनेदेखि 64 65 वटा मातृभाषा देखिसकेको छ। त्यो मध्ये जस्तै मैथिली नेपाली भाषा, भोजपुरी नेपाली भाषा, अनि त्यसपछि थारू नेपाली भाषा, यस्ता भाषामा त 24 वटामा त पाठ्यक्रम पनि बनिसकेको छ, अनि त्यो पाठ्यपुस्तक पनि बनिसकेको छ होला। त्यसमा अपर्याप्तता हुनसक्छ, स्रोत साधनहरू बनाएको केन्द्रले बनाएको कुराहरू तपाईँको पर्याप्त छ भन्ने छैन। हामीले पनि आफै पनि यहाँको विज्ञहरूलाई लिएर अनि त्यसपछि त्यो भाषा सम्बन्धी विज्ञहरू, जुन भाषा हामीले पढाउन चाहन्छौँ त्यो मातृभाषाका विज्ञहरूलाई लिएर पनि हामीले थप पाठ्यपुस्तकहरू, थप सामग्रीहरू निर्माण गर्न सकिने सम्भावना छ। त्यो हाम्रो सबैको जागरुकता हुनुपर्छ। र अनि हाम्रो यो के अरे खस आहारे नेपाली भाषा भन्नु अथवा पहाडी नेपाली भाषा भन्नु हो अहिले चलेको, त्योभन्दा अनि पनि नेपाली भाषा मा पनि हामीले कक्षाहरू सञ्चालन गर्नुपर्छ, मातृभाषामा शिक्षा दिनुपर्छ भन्ने सोच स्थानीय तहको हामी सबैको भयो भने र अनि बच्चालाई अति आवश्यक छ साइकोलोजिकल रूपमा एउटा त्यो पहिचानको कुरा, उहाँले भने जस्तै पहिचानको कुरा अर्को पक्ष भयो, एउटा पक्ष भयो। अर्को महत्त्वपूर्ण पक्ष बालबालिकाको सिकाइलाई मजबुत पार्नको लागि, सिकाइलाई राम्रो पार्नको लागि, उनीहरूलाई सिक्नप्रति उत्प्रेरित गर्नको लागि, सिकाइ उपलब्धि राम्रो पार्नको लागि पनि मातृभाषा अति आवश्यक छ। हामी सबैले प्रयास गर्नुपर्ने छ। राज्यके नियत कतेक साफ अहाँ देखै छी जे पाठ्यपुस्तक ताहिके बाद जे पाठ्यक्रम जे होइ छै ई निर्माणमे ढिलाइ भेनाइ चाहे पर्याप्त संख्यामे नहि भेनाइ? देखियौ, राज्यके नियत ओहने साफ भऽ रहल छै। हम पूरा एतऽ भोला सर कहलखिन हँ कि राज्यके नियत बारेमे ओ कहि देने छलखिन हँ। एतऽ आब की छै अखन तक हमसब ओहिमे नहि जाइ। आब जेना देश संघीयतामे चलि गेलै, प्रदेश सरकार गठन भऽ गेल छै, तऽ मातृभाषाके जाबे तक अनिवार्य नहि करतै हरेक विद्यालयमे, जाबे तक अनिवार्य नहि करतै। फेर ई कहबै, ओना कहलखिन हँ अर्चना जी कि वास्तवमे अधिकांश लोक ई चाहैत रहै छथिन कि हमर बच्चा अंग्रेजी पढ़ै, कतला कहीं बिका जेतै। एतऽ इंडियामे हमसब देखियौ एच डी देवेगौड़ा ओतऽके प्रधानमंत्री बनलखिन, नहि हुनका अंग्रेजी अबै आ नहि हिन्दी, अपन मातृभाषा मात्र मात्र अपन मातृभाषा ओ बजथिन, तैयो 5 साल सरकार चला लेलखिन। तहन माने यति एकटा जापानके या चाइनाके कोनो राजदूत अबै छै तऽ ओ नहि अंग्रेजी बाजत नहि नेपाली बाजत, ओ अपन मातृभाषा बजै छै। तऽ ओ मातृभाषा बाजि बाजि कऽ ओकर देश मजबूत भऽ जेतै, मजबूत भऽ रहल छै। आ हमसब कहाँ दन माने अपना मातृभाषामे जे बजबै तऽ बिकेबे नहि करबै। किया? तऽ राज्यके नियत एतऽ एकदम खराब छै। किया? ओ बच्चा जाबे तक ओ बिकेतै नहि, माने अपन मातृभाषा पढ़ि कऽ जाबे ओ बिकेतै नहि, ओकरा जगह नहि भेटतै, तऽ मातृभाषा हम किया पढ़ेबै, अहाँ किया पढ़ेबै? एहिपर राज्यके नियत एकदम साफ कऽ कऽ आबऽ पड़तै। आ खास कऽ कऽ जते जे पोलिटिकल पार्टी सब छथि हुनका सबके कनि विशेषे रूपसँ एहिपर सोच बनाबही पड़तनि। रमाकान्त जी, नेपाली सेहो एकटा खास वर्गके मातृभाषा छै। नेपाली सम्पूर्ण देशमे लागू भेलै। प्रदेश 2 के जँ यदि बात कयल जाय तऽ अधिकांश कहल जाय तऽ मैथिली बाहुल्य क्षेत्र रहल छै। तऽ प्रदेश 2 मे लागू तऽ कयल जा सकै छै मैथिलीमे पठन पाठन, तऽ राज्यके नियत ठीकेमे खराब भइए गेलै ई प्रश्न बुझल जाय जखन नहि लागू करा रहल छै, अहाँ अनिवार्य कैला नहि भऽ रहल छै? त्यो मैले तपाईँले भनेको कुरा स्वीकार्छु। नेपाली एउटा, अर्को मैथिली भन्नु त्यो कुरा होइन, मैथिली नेपाली भाषा भनौँ न। अनि पर्वती नेपाली भाषा भनौँ अथवा खस आर्य नेपाली भाषा भनौँ, त्यसरी एउटा अहिलेसम्म तपाईँको हो राज्यको विगतको नियतले गर्दाखेरि तपाईँको एउटै भाषाले जुन भाषा मैले बोल्दैछु त्यो भाषालाई नै सबै सबैलाई एक अनिवार्य र अनि त्यसपछि त्यसलाई नै महत्त्व दिएको अवस्था थियो। अनि त्यसपछि एउटा मेसिनरी जस्तो बनाएको अवस्था थियो भनेदेखि त्योबाट अब त परिवर्तन भएको छ। अब स्थानीय सरकारहरू बनेका छन्, अनि त्यसपछि तपाईँको सङ्घीय सरकारहरू बनेका छन्। भनेपछि अब अब केन्द्रलाई मात्रै भर पर्नुपर्ने अवस्था छैन। हामी ताहि लेल प्रदेश सरकारके नीति ई बुझऽ चाहै छी जे प्रदेश सरकार अपना तहत जे आबैवला स्थानीय तह जे छै तऽ ओहिमे नेपाली जेना एगो अनिवार्य विषय छै, तेना एहि क्षेत्रके लेल मैथिली भऽ सकैए, वीरगंज दिसके लेल भोजपुरी भऽ सकैए, ओहन एगो अनिवार्य विषय लागू करऽके सोचमे छै। हुनसक्छ, त्यसलाई मैले भनिसकेँ। प्रदेश सरकारले अझ त्यो सम्बन्धमा परिणाम आउने गरी सोचाइ भएको छ, तर परिणाम आउने गरी त्यसमा कार्य हुन सकेको छैन, एखन काज नहि भेल छै। सविताजी, ई जे मैथिली भाषामे शिक्षा लेबऽसँ जे हिचकिचेबो जे करै छै ने लोकसब, जे सर्टिफिकेट बिकेतै कि नहि, की अवस्था छै? ठीकेमे हम अहाँ शिक्षाके जे उद्देश्य होइ छै सर्टिफिकेट बिकाए पड़लै, बेच सकबै कि नहि आखिर? ई बात तऽ एकदम अहाँ सही कहलियै जे मैथिली भाषामे एखनो लोक शिक्षा लै से ओहिसँ हिचकिचाइ छै जे हम कतऽ भऽ जाउ, कतऽ हमर विचार यऽ जे हरेक तह तबकामे अनिवार्य रूपमे जे हमसब लिखै छी सब मैथिलीमे करियौ ने, ओहिना मैथिली बिका जेतै। ओ हमरा सबके अभाव छै। हाँ, ओ हमरा सबके अभाव छै। जिला कार्यालय जाउ, CDO office जाउ, हरेक जगह सिंचाईमे जाउ, वनमे जाउ, जे कार्यालयमे हरेक जगह जे हमर 2 नम्बर क्षेत्र हमर मैथिलीमे सब चीज बना दियौ ने मैथिली भाषामे, ओकरा बिकायके ओकरा अथी करैके कोनो जरूरत नहि हेतै। एतऽ तऽ एखन नहि छै तऽ दिक्कत होइ छै। फेरसँ हम सहभागी तरफ आबऽ चाहै छी। एक जना पुरुष एक जना महिला सहभागी हेतै तऽ ठीक रहतै। पहिले महिला सहभागीके लेल बचाब, ताहिके बाद हम पुरुष सहभागी। अन्तिम लाइनमे ओतऽ महिला सहभागी हम देखै छी। यहाँ उपस्थित सबजनालाई नमस्कार। म जयन्ती यादव, यहाँको शिक्षक। सर्वप्रथम मैले यो भन्न चाहन्छु कि हाम्रो हेड सरले भन्नुभएको छ कि न त विद्यार्थीले चाहेको छ, न त अभिभावकले चाहेको छ, नत्र हामी शिक्षक नै प्रयास गरेका छौँ। एकदम राम्रो कुरा भन्नुभएको छ। किनभने न त शिक्षकलाई कुनै प्रेसर आएको छ, न विद्यार्थीलाई यो थाहा छ कि मैले चाहिँ आफ्नो भाषामा शिक्षा हासिल गर्न सक्छु। र अब कुरा रह्यो समाजको अभिभावकको। अभिभावकलाई कसले भन्न गएछ? कतिजना अभिभावक यहाँको पेपर पढेर संविधान अहिलेसम्म कतिजनाले पढ्न सके होला? कसलाई थाहा छ? कतिजना पर्सेन्टेजलाई थाहा छ कि हाम्रो अब आफ्नो भाषामा हाम्रो बालबच्चाले चाहिँ यो शिक्षा हासिल गर्न सक्छ भन्ने कुरा? त्यसैले उहाँहरूलाई म एउटा रिक्वेस्ट गर्न चाहन्छु कि जनचेतनामूलक कार्यक्रम हुनु पर्यो, उनीहरूलाई थाहा हुनु पर्यो। किनभने हाम्रो समाज यस्तो छ कि न त बिहान बिहानै न्युज पेपर पढ्ने, न समाचार हेर्ने, अनि कतिलाई थाहै हुँदैन कि यस्तो चलन चल्तीमा आइसकेको छ, हाम्रो संविधानमा आइसकेको छ भने उनीहरूले कसरी यो कुरा माग गरोस्? स्कुल के नाम अहाँ अपन? श्री मावि सोहनी मुजेलिया। पुरुष सहभागी बच्चा। उपस्थित सब गोटे में नमस्कार। हमर नाम विजय कुमार झा, हम मैथिली युवा क्लब के अध्यक्ष, काठमांडू शांतिनगर के। एहिठाम पाठ्यक्रम मातृभाषा में हुए, पठन पाठन मातृभाषा में हुए। एहिठाम मातृभाषा नेपाल में सबसँ पहिल सबसँ बेसी बाजऽवला मातृभाषा मैथिली छै। राज्य जे छै, सरकार जे छै से 1 से लऽ कऽ 10 तक पाठ्यक्रमो भी बनेलकै, किताबो बनेलकै, लेकिन ओ किताब केओ देखऽ नहि पेलकै। ओ कतऽ भेटल? तऽ ओ मात्र एकटा बजटमे, जे एते बजट छलै छुटियाल आ फलना फलना व्यक्ति किताबो लिखलखिन हँ, इहो एलै एकटा राज्य दिससँ। दोसर हम एकटा ई चीज कहऽ चाहै छी, सब आदमी कहै छै ई चीज अभियानके रूपमे लगलै, प्रत्येक स्कूलमे लगलै, लेकिन ओहिठाम पाठ्यक्रमके अभावके कारणसँ जे छै से पढ़ाइ सुचारू नहि भऽ पेलै। किछु दिन चललै, पाठ्यपुस्तक नहि रहै, नहि भेलै। एहिठाम अहाँके हम उच्च शिक्षाके बात करै छी, हायर लेवलके, यूनिवर्सिटी लेवलके बात करै छी। अहाँ एहिठाम रारा कैम्पसमे मतलब मैथिलीके हेड ऑफ डिपार्टमेंट छै, लेकिन अहाँ जइयौ तऽ सब दिन ओहिठाम तले मारल रहै छै। बैचलर लेवलमे अहाँके एकटा कही कोनो नहि हो, अगर अहाँ ओहिठाम सिलेबस खोजबै, अगर बहुत दुःखसँ सिलेबस भेटत, ताहिके बाद जे छै से ओ अहाँके उस के मूल आशय किनका? हाँ, हम वएह कहि रहल छी। हम प्रश्न तीनू आदमीसँ राखऽ चाहै छियनि। मतलब सिलेबस जे छै से सीमित व्यक्ति मात्रे बनाबै छै, इहो की ई सार्थकता होइ छै? ओहो एकटा कारण छै। कि दोसर बात, सरकार जे छै से बजट देखाबै छै, लेकिन पाठ्यपुस्तक किएक नहि समय पर अबै छै? हमर ई दुनू जिज्ञासा अइ। धन्यवाद। रमाकान्त जी, जागरूकता आ पाठ्यक्रमके बात एलै, एहिके लेल की प्रयास भऽ रहल छै प्रदेश 2 सरकार द्वारा? प्रदेश नम्बर 2 को सरकारले अब विज्ञहरूको सहयोगमा, भाषा विज्ञहरूको सहयोगमा, अनि त्यसपछि अब यो यहाँ सञ्चालित भाषाहरू अर्थात् प्रचलनमा आएका भाषाहरू, अब एउटा मैथिली मात्र छैन, अरू भाषाहरू पनि छन्। भाषा भनेको धेरै मार्मिक कुरा पनि हो, फेरि हामीले त्यति यो संवेदनशील कुरा पनि हो। त्यसैले फेरि प्रदेश नम्बर 2 ले यो मैथिली नेपाली भाषालाई मात्र नभएर फेरि भोजपुरी नेपाली भाषालाई पनि महत्त्व दिनुपर्ने अवस्था छ। त्यस्तै अरू प्रचलित भाषाहरूलाई पनि महत्त्व दिनुपर्ने अवस्था छ। ती सबै भाषाको विज्ञहरूलाई राखेर अनि त्यसपछि कसरी शिक्षण गर्ने अथवा सामग्रीहरू कुन कुनमा आफ्नो लिपि छ, कुन भाषामा लिपि छैन, कुन भाषामा पर्याप्त सामग्री छन्, कुन भाषामा लेखिएका सामग्रीहरू छैनन्, ती कुराहरू पनि अध्ययन अनुसन्धान गरेर अनि त्यसपछि कसरी अगाडि बढाउन सकिन्छ भनेर। साथ-साथै संविधान जे अधिकार देने छै मातृभाषामे पठन पाठन के, वो जनता समक्ष पहुँचाबऽ के जिम्मेवारियो कतौ ने कतौ प्रदेश सरकार के तऽ छै ने। तऽ प्रदेश सरकार जागरूकता के लेल की कऽ रहल छै? त्यो म स्वीकार्छु। प्रदेश सरकारको मात्र होइन, स्थानीय तहको सरकारको पनि उत्तिकै महत्त्व छ। अहिले नेपालको संविधान 72 ले स्थानीय सरकारलाई माध्यमिक तहसम्मको शिक्षाको व्यवस्थापन गर्ने दायित्व अधिकार पनि सुम्पिएको छ। त्यसमा प्रदेश सरकारले सपोर्ट गर्ने कुरा अनि त्यसपछि सहयोग गर्ने कुरा महत्त्वपूर्ण कुरा हो, तर प्रदेश सरकारभन्दा पनि स्थानीय सरकारको बढी महत्त्व हुन्छ। सविताजी, जागरूकता में कैला कमी आबि रहल छै, चाहे जागरूक हम अहाँ कैला नहि भऽ पाबि रहल छी? ई तऽ पाठ्यक्रमके बात भेलै, टीचरके अथी बात भेलै, लेकिन हमहूँ सब एकटा अथी छी, लेकिन बहुत हम कतऽ पाठ्यक्रम की बनै छै, केना होइ छै, हमसब खुद नहि बुझि पाबै छी, कतऽसँ की बनि जाइ छै। ई हमरा बड़ा दुःख होइत रहैए, बादमे बुझै छियै। सूचना, हाँ, सूचना देबऽवला कोनो एहन निकाये नहि छै जे अहाँ कोनो बात बुझबै, कोनो कार्यक्रम भऽ रहल छै ओतऽ जेबै, एकरो हमरा अभाव लागि रहल, तहूसँ हमरो सबके जागरूकताके अभाव भऽ जाइए। तऽ ई हम तऽ सबटा मनोज जी, ई जे जागरूकता के अभाव चाहे सूचना के अभाव, जे कतऽ की छै, केना कऽ कऽ छै, आम नागरिक तक पहुँचनाइ, एहिमे दोषी ककरा पाबि रहल छै? एकदम फेर हम ओतहि आयब कि सूचनासँ बेसी एतऽ नियतके अभाव, माने जे मैथिलीके अहाँ पाठ्यक्रम बनबै छियै, मानि लियौ उदाहरणके लिए जाहि भाषामे अहाँ बनबै छियै, मातृभाषामे मैथिलीके पाठ्यक्रम बनबै छियै, जे मैथिलीके प्रोफेसर सब छथिन, ओकर कहू टीचर सब छथिन, हुनका सबके पुछलो नहि जाइ छै। आ बादमे मालूम होइ छै कि बना देलकै तऽ के, तऽ हो हामीले खोजेका थियौँ, अब उहाँ भेट्नुभयो, उहाँलाई भन्यो कि बनाइदिनुहोस्, उहाँले बनाइदिनु भयो। किया तऽ फेर ओहो एहि बना दै छथिन कि किछु पाइ ओतऽ अबै छै। ठीक, एतऽ जाबे राज्य गाम गाममे अभियान नहि अथी करतै, आ एतऽ फेर अभियानियो सब तेहने है। राज्य तऽ अपना ओकर नियत खराब छैहे, एतऽ जे अपनाके अभियानी कहि रहल छथि, जे अपनाके सामाजिक कार्यकर्ता कहि रहल छथि, लीडर कहि रहल छथि, जे अपनाके प्रबुद्ध वर्ग आ विद्वान कहि रहल छथि, हुनको सबके नियत महा खराब है। फेर या नियत खराबसँ बेसी कहियौ कि नियते कथू नहि, राज्यके जे नियत कभी नहि खराब, कहियो वैल्यूए नहि देलकै, बेचारा के सोचने एहि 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 ढङ्गसँ कोन केना केना संघीयता ऊपर जेतै, जाहिमे मातृभाषा नहि पढ़ाइ होइ, जतऽ ओकरा पहिचानके बात नहि होइ, ओहिमे अहाँ संघीय नेपाल बनेलियै नहि, एहिपर सीरियस होबऽ पड़त। फेरसँ हम सहभागी तरफ आबऽ चाहै छी, महिला आ पुरुष, महिला विद्यार्थी सबके सेहो देखै छी, विद्यार्थी सबके सेहो यदि बात अबितै तऽ बढ़िआँ छै। नमस्कार, सबसे बड़का खुशीके बात हमरा ई लागल कि अपने सब ई कार्यक्रम चला रहल छी, जनताके जागरूक कऽ रहल छी। ओना हम अपन परिचय देबऽ चाहै छी, हमर नाम वीरेंद्र कबीरपंथी अइ। एहिठाम जे लिखै छै तऽ मातृत्व भाषामे कटौती करऽ लगै छै, आ एतऽ जे मातृत्व भाषाके नाम पर भजाबऽ लगै छै, समस्या तऽ ततऽ भऽ रहल छै। कतौ ने कतौ नेपाल सरकार कमजोर छै, नेपाल सरकार दिक्कत कऽ रहल छै, तऽ स्थानीय लोक भी के तऽ कमी कमजोरी छै। तऽ हम प्रश्न सबसँ एहिके बड़का दोषी देखै छी आम जनताके, जे ओ बुझि नहि पाबि रहल छै कि हमर मातृत्व भाषा की तऽ, हमर पहचान की तऽ। ओ कहै छथि कि हमर बच्चाके मैथिली पढ़ेबै तऽ नौकरी नहि हेतै कि जॉब नहि हेतै, कि जे पूर्ववक्ता सब कहि गेला हँ। तऽ दूटा प्रश्न छै जे जनताके सबसँ पहिले जागरूक होय पड़लै आ सरकारके ध्यान दिअ पड़लै। बस एतबे कहैत हम अपना शब्दके एहिठाम विराम देब। धन्यवाद धन्यवाद। महिला सहभागीके एक जनाके महिला सहभागी आउ। नमस्कार, हमर नाम भेल सिकलिया कुमारी दास। हम बाल शिक्षक छियै। बच्चा सबके की होइ छै कि हमसब जे पढ़बै छियै अपना भाषामे तऽ ओ सीखऽ लए बढ़िआँसँ सीख लै छै आ उएह बच्चा सब जे नमहर होइ हइ आ ओ सब जे बोलऽ तक मात्रे सीमित हइ आ लिखऽ नहि पाबि रहल छै। जे मैथिलीमे जब कुछो कहली लिखऽ लागी, जेना दोसर तेसर क्लासमे जाइ छै, चारिम पाँचम क्लासमे, ओकरा मैथिलीमे जे कुछो लिखऽ कहबै दुइयो तीन लाइन तऽ ओ लिखऽ नहि पाबि रहल हइ। कैला ओ बोलऽ मात्रे अपना भाषामे बोलै हइ आ लिखऽमे ओकरा कठिनाइ होइ छै। तऽ हमहूँ जेना 3 क्लासमे अपना गाँवमे पढ़ैत रहियै तऽ ओहिमे मैथिली लागू रहै, तऽ हमसब बोलै छी से मैथिली आ लिखल किताबमे ओहिमे अछि उछि लगाकऽ लिखल रहै, तऽ हमरा सबके ओ पढ़ऽमे आ अपना बोलऽमे समझऽमे फरक रहै। तऽ कोन अपना सबके मातृ हमसब जे बोलै छी मातृभाषा मैथिली जे कोन शुद्ध भेलै से हम नहि बुझि पाबि रहल छियै। जे बोलि रहल छी से भेलै कि किताबमे जे हमसब कते 15-20 बरस पहिले जे पढ़ने रहियै ओहिमे अछि लगाकऽ जे रहै तऽ पढ़ूमे हमरा सबके कठिन होइ आ जे बोलियै से शुद्ध बोलाइ हालि हालि बोलाइ आ ओ लिखियै आ ओ पढ़ियै तऽ ओहिमे कठिन होइ, तऽ ओ नहि समझ पाबि रहल छियै। एहिके जवाब हम सविता जी से लेबऽ चाहब। सविता जी, ई जे मैथिली भाषामे अपनेमे जे जटिलता देखल जाइ छै ने, जेना ओ कहलखिन जे जे हमसब बजै छी आ जे किताबमे लिखल रहै छै ओहिमे फरक रहै छै, ओहिके कारण बच्चा सब बाजऽ लेल बाजि लेलक, लिखऽ नहि सीख रहल छै। दिक्कत कतऽ छै तऽ एकरा केना सुधार कयल जेतै? सब भाषाके उपभाषा होइ छै, अहाँ सब जे बजै छियै आ लिखैमे ओहि दुआरे फरक भऽ जाइ छै। हरेक क्षेत्रके भाषामे फरक होइ छै। एतऽसँ सप्तरी चलि जाउ, धनुषामे, सिरहामे, हर जगहके मैथिली भाषामे, किया तऽ ओकर अपन उपभाषाके रूपमे जे ओकर प्रयोग होइ छै ताहि दुआरे एकर दिक्कत भऽ जाइ छै। तऽ लिखैमे जेना हमसब देवनागरी लिपिमे मैथिलीके तऽ अपन लिपि छै मिथिलाक्षर, ओ तऽ एखन किछु लोकेके आबै छनि, बहुत लोकके अपन लिपि नहि अबै छै, तऽ हमसब देवनागरीमे ई चीज लिखै छियै। तऽ ओ अभ्यासके चीज छै, हमसब ओहि चीजके अभ्यास नहि केलियै, बजैके अभ्यास केलियै, लिखैके अभ्यास नहि केलियै। हमरा सबके मैथिलियोमे लिखाइए, नेपालिए अंग्रेजीमे लिखाइमे दिक्कत होइए, तऽ ओ अभ्यासके चीज छै, ओ अभ्यास कयल जाय जाहिसँ ठीक भऽ जाय। मनोज जी तरफ हम सेहो एहि प्रश्नके लेल आबऽ चाहै छी। ई समस्या जे ओ सुनेलखिन हँ ने, ई बड़का समस्या छै, एकरो केना दूर कयल जेतै? ई कोनो समस्ये नहि छै, हम एकरा एक समस्ये नहि छै। अहाँ झापाके जाकऽ नेपाली देखियौ, बीचमे सिन्धुलीके नेपाली देखियौ, माने पर्वतके नेपाली देखियौ आ बझाङके जाकऽ नेपाली देखियौ, पटनाके हिन्दी सुनियौ, सीतामढ़ीके हिन्दी सुनियौ, दिल्ली कलकत्ता मुम्बईके हिन्दी सुनियौ, ओ कोनो बड़का बाते नहि छै। जाहि रूपसँ एकरा जे मातृभाषाके दबाबऽके लेल जाहि रूपसँ जे विभिन्न चल खेल भऽ रहल छै, ई से छै। अखन नेपाल सरकार अहाँ एकेटा गाममे जेना एहि मातृ विद्यालयमे या एकटा स्रोत केन्द्रमे एकटा किताब ओतहिके लोकल भाषा अनुसार किताब लिखऽके अथॉरिटी छै दऽ देने। अहाँ ओतऽ ठीक छै कतहु हइ मैथिली बजाइ छै, बाबू हो केने जाइ छा, बस जतऽ एहन बजाइ छै ओतऽ वही वएह सिले पाठ्यक्रम तऽ छैहे, ओहन से बनायल जाय, ओहन लिखियौ आ पढ़बियौ। चाहे जतऽ होइ छै बाबू यौ कतऽ जाइ छी, ओतऽ ओही अनुसार पढ़बियौ। सबके सब शुद्ध मैथिली हमरा जनैतमे, जेना रमाकान्त सर पहिले कहलखिन हँ कि ठेठी फलना, ठेठीके अर्थ की, माने ठेठके अर्थ ठेठ, ठेठसँ ठेठी बनल छै, ठेठके अर्थ प्योर, ठेठीके अर्थ प्योरिटी, माने अहाँ जे बजै छियै सएह छै प्योर, माने चाहे ओ मैथिलीमे ठेठी होइ या भोजपुरीके ठेठी होइ। फेरसँ आब हम अन्तिम बेर सहभागी तरफ आबऽ चाहै छी, इम्हर पुरुष सहभागीके हम विचार लेबै। हमर नाम रामश्री सावर, श्री मावी सोनी मुजलिया विद्यालयके हम प्राविधिक शिक्षक छी। एहिठाम विद्यार्थीके उत्साह बनाबऽके लेल शिक्षक ऑलरेडी काम कऽ रहल अइ। केना काम कऽ रहल अइ? एहि 2 नम्बर प्रदेशमे जते भी शिक्षक क्लासमे पढ़ाबऽ जाइ छै, नेपाली भाषामे कठिन शब्द होइ छै तऽ हरेक शिक्षक मैथिलीएमे समझा रहल अइ, सब समझा रहल अइ। क्लासमे हमहूँ सब पढ़बऽ जाइ छी तऽ करीब करीब 60-70% अहाँके मैथिली बोलिके विद्यार्थीके समझा रहल छी। तऽ हमसब तऽ उत्साह टीचर कैए रहल छी। आब अइए राज्य सरकार केन्द्र सरकार कते बड़का दोषी है देख लियौ, ओ की कऽ रहल अइ अहाँके, हमर ओ विद्यार्थी यदि एग्जाममे बैठलै परीक्षा देलकै तऽ ओ अपन मातृभाषामे लिख देने है तऽ ओकरा सदर मानऽ पड़तै, ओ कानून बनाबऽ पड़तै, एहन बनाबऽ पड़तै सरकारके, प्रदेशो सरकारके बनाबऽ पड़तै। करिए कदी केन्द्र सरकार गलती, नेपालीमे आ इंग्लिशमे क्वेश्चन मॉडरेशन कऽ कऽ पठबैए, ओहिमे हमर घुसियाउ ने मैथिली लैंग्वेज, जेकि हमर विद्यार्थी भट्ट दबर बुझि जेतै आ सट दबर लिख देतै आ फट दबर पास भऽ जेतै। देख लियौ, केना होइ छै, है ने? स्थानीय सरकार, स्थानीय सरकार कते दोषी है अहाँके हम बतबै छी। अखन अधिकार दऽ देने है नेपालके संविधानमे, प्रष्ट अधिकार दऽ देने है कि स्थानीय स्तरके पाठ्य पुस्तक निर्माण अहाँ कर सकै छी। हमर स्थानीय सरकार कोन बजटमे भिड़ल है, एगो क्वेश्चन मॉडरेशन नहि कराबऽ सकै छै। परदेशी क्वेश्चन आबे चाही ने से वएह जी पाठ्य पुस्तक पाठ्यक्रम क्वेश्चन। हाँ, प्रदेशिक आबऽ चाही। प्रदेशमे अगर सेमिनार करा के गोष्ठी करा के आबऽ चाही, विज्ञ चाही। ठीक, हमरा 35 बरस अनुभव होलै शिक्षकमे, हमर किताब कहिके मैथिली हमहूँ सब पढ़ै नहि छी। जब ये पाठ्य पुस्तकमे मात्र टीचरके एकटा भेटलै, ओहि अवस्थामे हम कन्या स्कूलमे उच्च माध्यमिकमे रहै किताब, ओकरा की केलियै हमसब जे है पुनः पंडित उग्रानन्द झा से किताब पुनः दोसर सालमे किताबो नहि देलकै, तब अहाँके की केलियै ओकरा उनका से किताब तैयार करा के फोटोकॉपी करा के तब पढ़ाइ भेलै। तीस स्थानीय सरकार केंद्र सरकार दोषी नहि भेलै। ठीक, महिला सहभागी। नमस्कार, हम विनीता कुमारी ठाकुर, एहि स्कूल श्री मावी सोहनी मुजलियाके राहत प्राइवेट शिक्षक छी। और हमर एतऽके सरकारसँ एकेटा अनुरोध ये ई जे एतऽके बच्चा सबके इच्छा छै जे हम मैथिलीमे पढ़ी, लेकिन सरकार ध्यान नहि दऽ रहल छथिन। जेना अनिवार्य नेपाली, इंग्लिश, मैथ, सामाजिक विज्ञान सब विषय छै, तहिना अनिवार्य विज्ञान मैथिली सेहो होबक चाही। कैला तऽ आइए हमरा एकटा विद्यार्थी कहलक मैडम देखियौ ने, हम जे स्कूलमे पढ़ै छलियै ताहि स्कूलके हमर ई मैथिली किताब छै, यानी कि ओकरा इच्छा भऽ रहल छै ओ किताब पढ़ऽके। कोनो कोनो स्कूलमे एहन छलै लागू छै, जेनाकि हमरे सबके एहि मुजलिया स्कूलमे ओतहि साइडमे मैथिली नमूना विद्यालय छलै एकटा, ओहिमे मैथिलीए पढ़ाइ किताब पढ़ाइ होइ छलैए। तऽ विद्यार्थी सबके ओ आब तऽ टूटि गेलै, लेकिन ओकरा सबके इच्छा होइ छै जे हम पढ़ी, लेकिन कम्पलसरी नहि भेलाके कारण विद्यार्थी सबके जे छै मैथिली शिक्षासँ वञ्चित होबऽ पड़ि रहल छै। तैँ नेपाल सरकार होइ वा प्रदेश सरकार होइ, हुनकासँ हमरा विनम्र अनुरोध यऽ जे अनिवार्य शिक्षा कऽ कऽ मैथिलीके लागू करथि। उम्हर अन्तिममे महिला सहभागी। नमस्कार, हमर नाम निर्मला देवी शाह, हम सोनी मुजलिया मावीके प्रासी शिक्षक। हम ई मैथिली भाषा भाषीपर जे एतेक जोर जब भऽ रहल छै, सब गोटा सब बात कहिए देलियै, तऽ एहिमे हमरा केना बुझाइए एकटा सामाजिक जे विषय जे हइ ताहिपर पहाड़ हिमाल तराइ विभिन्न जगहके ठाँवके अवलोकन करा कऽ है ने पाठ्य पुस्तक अहाँके बनाबै छी। लेकिन एकटा हमसब जाहि गाँवमे रहै छी, जाहि शहरमे रहै छी, जेना जानकीये मन्दिर भेलै, जेना विभिन्न मठ मन्दिर हइ, बहुते एहन चीज, एहिके एकटा बच्चाके हमसब अवलोकन करा कऽ जे एकटा ओहो पाठ्य पुस्तकमे धऽ दितियै तऽ अपन मातृभाषा जे हइ, अपन संस्कृति जे हइ से लुप्त नहि होइतै। जहाँ तक ले एकटा सामाजिको विषयमे अपन चीज नहि दै छियै तऽ ई मातृभाषा नेपाली एकटा अलग किताब चाही। ई तऽ हमरा बुझाइए बहुत नीचाँसँ एहि बातके लिअ पड़तै, एकटा जनमऽ पड़तै अखन तक लए। रमाकान्त जी तरफ अबै छी। रमाकान्त जी, दू तीन टा बात सब एलै। एगो प्रश्न पत्र सेहो मैथिलीमे आबऽके चाही, जाहिसँ जे सिखाइ भऽ रहल छै मैथिलीमे, कक्षामे सिखाइ कतहु ने कतहु होइ छै, ओकरा सीखल चीज उतारि सकी, ताहि हिसाबसँ अंक प्राप्त हेतै। आ दोसर अनिवार्य रूपमे लागू होबऽ पड़लै विषय सामाजिक सबमे सेहो अपनत्व होबऽ पड़लै। एहि सबके लेल प्रदेश सरकार आबऽवला दिनमे चाहे एखन की की प्रयास करतै, चाहे की भऽ रहल छै? पहिलो कुरा त्यो म तपाईँले गरेको दोस्रो कुरामा आउँछु। पहिला पहिला स्थानीय कुराहरू, महत्त्वपूर्ण संस्कृति अनि भौगोलिक कुराहरू यस्ता पाठ्यक्रममा हुनुपर्छ, पाठ्यपुस्तकमा समेटिनुपर्छ भन्ने खालको साह्रै महत्त्वपूर्ण कुरा छ। त्यसलाई सामाजिक विषयमा अङ्कभार पनि छुट्याएको छ। 40% आफै आफ्नै स्थानीय तहमा पाठ्य विषयवस्तु राख्न सकिने अवस्था छ। त्यसलाई स्थानीय समुदायले सबैले सल्लाह गरेर छलफल गरेर के विषयवस्तु राख्ने भनेर निर्णय गर्न सक्छ र त्यही भएको सामाजिक विषयमै राख्न सक्छ, त्यो सम्भावना छ। एउटा यो केन्द्रीय पाठ्यक्रमले पनि त्यसलाई ठाउँ दिएको छ। दोस्रो कुरा जहाँसम्म क्वेसनको कुरा छ, क्वेसनमा जसरी जस्तै नेपाली अङ्ग्रेजी दुई भाषामा पनि के अरे क्वेसन दिइन्छ, त्यस्तै यदि बहुभाषिक शिक्षण गरिन्छ भने अथवा कुनै विषयलाई पनि मातृभाषाको माध्यम भाषाको रूपमा प्रयोग गरिएको छ भने ती क्वेसनहरू 2-3 भाषामा पनि लेख्न सकिन्छ, जसले गर्दा मातृभाषामा पढ्नेका बच्चाहरूलाई पनि सहिलो होस्, त्यो पनि सम्भावना छ। हामी सबैले प्रयास अहिलेकै अवस्थामा पनि गर्न सक्छौँ। एसईई परीक्षामे प्रदेश वाइज क्वेसन आबि रहल छै। एहि बेर तक खैर आब सम्भव नहि भऽ सकै छै, अगिला बेरके लेल तेहन कोनो किछु प्लान कयल जा सकै छै? त्यो पनि एउटा अब अब प्रदेश सरकारले नै यो एसई परीक्षा सञ्चालन गर्ने हो। यो वर्ष प्रदेशले अलिअलि सुरुवात गरेको छ, विगतमा भन्दा सुधार गर्दै आएको छ, अहिले अधिकार सम्पूर्ण प्रयोग गर्न पाएको छैन। अर्को वर्षदेखि प्रदेश सरकारले आफ्नो क्वेसनहरू निर्माण गर्ने क्रममा आफ्नो मातृभाषाहरूमा पनि त्यस क्वेसन राख्न सक्ने सम्भावना छ र प्रदेश सरकार अझ बढी लाग्नुपर्ने आवश्यकता पनि छ। सविताजी, मातृभाषामे शिक्षा लेलासँ दूरगामी फायदा की की हेतै आ जे एतऽ प्रदेश सरकार स्थानीय तह एकरा सबके कोन हिसाबसँ पहल कऽ देबऽके चाही? मातृभाषामे शिक्षा लेलासँ दूरगामी फायदा हर जगह अगर ओकर हर तर तबकामे जे एकर कार्यान्वयन होइ तऽ हर जगह एकर फायदा छै, फायदा नहि छै से बात नहि कहल जा सकैए। प्रदेश सरकार आ स्थानीय सरकारके एहिके लेल की पहल कऽ देबऽके चाही? एकरा लागू कऽ देबाक चाही सहमति तऽ से नहि भऽ रहल अछि। मनोज जी, अहूँसँ इएह आशय रहतै जे प्रदेश सरकार आ स्थानीय निकायके एकरा प्रभावकारिता ढङ्गसँ केना कऽ कऽ आगाँ बढ़ायल जेतै, एखन तक जे रुकल छै चाहे कमी कमजोरी जटिलता एहि सबके खतम करैत एहिके केना बूस्टअप कयल जेतै? प्रदेश सरकारके कहलहुँ कि एकरा अनिवार्यता दिस जा पड़तै, एहि मातृभाषाके अनिवार्य करऽ पड़तै, ओहि लेल आगाँ बढ़ि जाय पड़तै। स्थानीय सरकारमे एतऽ बैसल छथि राम छबिला यादव जी, राघवेंद्र यादव जी, हरेक जे पहिचानके बात करऽवला सबके सबके राम छबिला आ राघवेंद्र बनि जाय पड़तै, अपना अपना स्तरसँ कार्यान्वयन करऽ पड़तै। एकदम जी बेस, तऽ आइके बहस हम एतै समाप्त करै छी। अहाँ सब जनमंच के बारे में हमरा सबके अपन राय सल्लाह सुझाव सेहो दऽ सकै छी। ओहिके लेल हमर सबक ठेगाना रहल अछि अपन टेलीविजन, भ्रमरपुरा चौक, जनकपुर धाम। संपर्क नंबर रहल अछि 041 530 603। अहाँ सब हमरा सबके यूट्यूब आ फेसबुक के मार्फत सेहो अपन अपन राय सल्लाह सुझाव तथा कार्यक्रम सेहो देख सकै छियै। ईमेल के मार्फत अहाँ सब सल्लाह पठाबऽ के लेल ईमेल एड्रेस रहल अछि janmanch.apantv@gmail.com। आइ के बहस में सहभागी के साथे तीनू गोटे अतिथि के हम धन्यवाद दैत कार्यक्रम से विदा चाहै छी। हम सब फेर से अगिला सप्ताह उपस्थित हेबे करब, ता धरि के लेल नमस्कार।